सब गोटाके प्रणाम करै छी। हमर नाम मनीषा भऽ गेल। आइ दिनांक भऽ गेल 22 जनवरी 2024, विक्रम संवत 2080। आजुक दिन श्री राम अपन घर, मतलब डेरामे, अपन राम अयोध्यामे जे लगभग 500 वर्षके इंतजारके बाद आइ श्री राम अपन घरमे विराजमान हेताह। आजुक दिन बहुत ही हर्ष आओर उल्लासके दिन यऽ। आइ पूरा देशमे, पूरा धार्मिक स्थल पर, मंदिरमे पूरा दीपके उत्सव मनबैके लेल सरकार कहलथि हँ। आइ अयोध्या से लए कऽ अब तक जय श्री राम, जय श्री राम के मंदिरमे गुणगान हैत आ दीप ज्योति हैत। ई अयोध्या दुल्हनके रूपमे पूरा तरह सजल यऽ। सजैके साथ साथ पीएम मोदी आओर योगीके द्वारा हजारो करोड़ रुपैआके जे छै से अहाँके योजनाके उद्घाटन भेल हँ, जाहिमे से जे छै से अहाँके अयोध्या महर्षि एयरपोर्ट, सङ्गे सङ्गे जे छै से वाल्मीकि एयरपोर्ट जाके छै, अयोध्या धाम स्टेशन, जगदीश फैजाबाद एन एच 330, एन एच 27के फोर लाइन, रामपथ, भक्ति पथ, धर्म पथ, एन एच 27 बाईपास, जनमोहन पथ। 1463 करोड़के लागतसँ स्टेट गवर्नमेंट द्वारा एयरपोर्टके निर्माणता भेल हँ। सङ्गे सङ्गे वर्ल्डके लार्जेस्ट स्केलके रूपमे पावर ग्रिडके स्थापना भेल हँ आओर स्पोर्ट लाइट आओर पावर प्लांटके उद्घाटन भेल हँ। तऽ आजुक दिन बहुत ही हर्ष उल्लासके यऽ। अहूँके दिन शुभ यऽ। अहूँ सब दिन मनाउ जय श्री रामके सङ्गे अपन दिनके शुरुआत करू। धन्यवाद। सब गोटाके प्रणाम करी। धन्यवाद।